छली अच्छा। तहिया नहीं समझली कि हमर सिया रखत कि भगा देत। आइ त 6 महीना से हमरा खाना खर्ची बंद कैले त हम का कोनो छोरा मर्दा के पीछे जा छियै किया जो कोनो छोरा मर्दा के चूल्ही में नहीं जड़ देबै बजर नहीं खसा तनी शिव से करथिन रजिया महादेव अब घर बान्हब कहिया। यौ कतऽ जाइ छियै? की बात? घरमे चावल उवल नहि छै, ने आटा छै ने चावल छै। अहाँके कई दिनसँ कहै छी जे ई सब आनि दियौ तऽ अहाँ आनिए नहि दै छियै। तऽ आटा चावल नहि छै तऽ बाबूके कहियौ, बाबू आनि देत। तेल नहि है, नून नहि है, हरदी नहि है, तऽ बाबू आनि देत। हमरा किया कहैत रहै छी? आइयो अहें कहियौ तऽ बाबू कतऽसँ आनि देतै? बूढ़ सूढ़के शरीर छै, ओइसे देख छियै बाबूजीके तबियत हमेशा खराब रहै छथिन, कतऽसँ लौतै? अहाँ पैसा कौड़ी अहाँ काम काज करै छियै तऽ एको गो रुपैआ घरमे दै छियै नहि, तऽ कतऽसँ लौतै बाबूजी? आँय अहें कहियौ ने। आब जत्ता से लाबे, बाबू गार्जियन छै ने, ओकरा कहबै, ओ अपने व्यवस्था कऽ देत। आ हम कमाइ छियै खटाइ छियै तऽ हम की करै छियै नहि करै छियै ओकर ठीका तू ही लेने छी हे? आँय? ठीका नहि लेले छियै, मगर हमरा पूछेके पूरा हक छै कि हम अहाँके पत्नी छी और अहाँ हमरा शादी कऽ के घरमे लायल छी। अहाँके किछु 6 महीनासँ देखै छी किछु अहाँ ठीक नहि करि रहल छी। काम काज कऽ के आबै छी, पहिले आबै छलियै कते नीक घरमे रहै छलियै, खाइ पियै छलियै, जे चीज कहै छलियै जोड़ चीजके आनि दै छलियै। आ 6 महीनासँ देख रहल छी ने अहाँ एको गो रुपैआ पैसा घरमे दै छियै? ओहो तऽ हमरा कपड़ा लत्ता माय दे जाइए तऽ हम पेरे ओढ़ै छी। अहाँ एते दुःख हमरा किया दै छियै? पहिले कते नीक अहाँ रहै छलियै, जतऽसँ आबै छलियै नक्षत्र वाली कतऽ गेलियै, ई चीज लू ने, ई चीज खरीद कऽ लेलहुँ हँ। है आब की भऽ गेल? हमरा एनी से एना किया मुँह फेरै छियै अहाँ से हमरा? अरे कहू। सब दिन के दिन एके रंग थोड़ी रहै छै? आँय, समय बदलैत रहै छै। हमरा पास अभी टाइम नहि रहैया, काम से हमरा छुट्टी नहि रहैया, ताहि दुआरे हम नहि टाइम दऽ पाबै छी अहाँके। ऐसन काम काज हमरा नहीं चाही जे हमर घरे वाला के हमरा से छीन ले। आँय, ई कोन काज छै? या एते बड़के मेला दुर्गा पूजा चलि गेलै, अहाँ हमरा संगे कहियो मेला देखै ला नहीं गेली। ई की कर रहल छी अहाँ? बाबूजी के कहै छी, बाबूजी कहै छै हमरा किछु पते नहीं है। अहाँ से पूछै छी, अहाँ कहै छी किछु पते नहीं है। जब हम अहाँ के पसंद नहीं चलू तऽ हमरा से बियाह कऽ के किया लेलहुँ? घर में किया लेलहुँ अहाँ? आइ जाकऽ दू पति पत्नी छी तऽ केहनो दिन गुजर काटि रहल छी। काल्हि जाकऽ दूगो बाल बच्चा होतै, ओहि बच्चाके भविष्यके बारेमे तऽ अहाँ एको रत्ती सोचबे नहि करै छी जे बच्चाके भविष्य की होतै, पढ़तै लिखतै। ओकरा जाके दूगो रुपैआ पैसा ओकरा लग नहि रखबै तऽ आगे जाके भीख मांगबै हम बाटी लगा के अगने अगने जे तू दे, तू दे एगो रुपैआ पैसा। अरे धिया पुता हेतै तब ने धिया पुता के बारे में सोचबै। अखन धिया पुता भेलै हन? आँय? अरे नहीं भेलै हँ अभी। ऐसे की कहै छी, जड़ि मजबूत रहै छै तभिए फुनगी मजबूत रहै छै। अभी अहाँ दूगो रुपैआ पैसा कमा के नहि रखबै, जिन्नी पबै तिन्नी उड़बै पुरबै। आ ई की शर्ट पैंट पहिर के जाइ छी, जेना जेना जाइ छी कोइ दफ्तरमे जा रहल छी नौकरी करै ला। तऽ कथी हम फाटल बाप धोती रे बाप। पहिरलू? आँय, फाटल पहिर के लंके हम चलू? नहि पैंट शर्ट आ चश्मा जूता नहि पहिनू, नहि लगाउ तऽ की भेलै? बाबूजी देखै छथिन केना करै छै। कहली घरमे एको साँझ के सीधा पानी नहि, नहि चावल है नहि आटा है। हिनका मन खराब रहै छै, कतऽ से हम की करी, हमरा किछु नहि पुराय। हिनका बेटा के कई दिन से कहै छै जे किछु नहि घरमे, कुछ नहि समझै छथिन, ने कोनो चीज ला के दै छै। आ कहै छै तऽ उनटले हमरा पर बढ़तै जे पुछथिन कथी करतै घरमे, केना हमरा रखतै। की बात छै? बाबू, तू तऽ बुझै छह कि हम काम काज पर रहै छी। आँय, काम काज पर रहै छै तऽ एकरा समय नहि दऽ पाबै छै, ताहि ला ई हमरासँ जिद करै छै। की बात है, 6 महीनासँ हमरा समय नहि दै छी, हमरा मेला नहि घुमा देली, हमरा पाइ कौड़ी नहि दै छी, एना करै छी ओना करै छी। बुझऽ तऽ ई सब बात एकरा बजना जरूरी है? बौआ, हमरा तऽ मोन खराब रहैए तऽ कनिया कोनो चीज जे कहैत हेतौ तऽ समझाबऽके लेल ने कहैत हेतौ। अरे हमरा की समझेतै? हम बुड़बक छियै की कि पागल छियै जे हमरा समझेतै? तू अखन कतऽ जाइ छी? जाइ छी अपना काम पर जाइ छी, आओर कतऽ जाइ छी? काम पर जाइ छी? हाँ। अखन कोन काम पर जाइ छी रौ? आँय, 2 दिनका छुट्टी छै। आँय, हमरा नहि बुझल छै जे 2 दिनका छुट्टी छै तऽ तू जाइ छी काम कतऽ? के अलावो आरो कोन काम है कि नहि? दोस्त है, यार है, लोग से मिलबै मिल जुलबै कि घर में बैस के हम की करबै, अंडा पारबै? अरे तोरा 6 महीनासँ देखै छियौ घरमे एक रत्ती तो नहि रहै छी। आँय, अगर हम नहि रहबो तऽ घरके काज के करतै? आँय, बाजार हाट के करतै? कनिया जे कहैत हेतौ तऽ कोनो नीके बात ने कहैत हेतौ बौआ, नीके बात ने। कथी हमरा नीक कहतै? कनिया है तऽ कहाँ कनिया बनि के रहतै, लोकनिया बनि के कोशिश नहि कहाँ करै ला। आ जादे ओकरा अथी लगे तऽ कहाँ से चलि जेतै। चलि जेतै? हाँ। हाँ। हम कतऽ जेबै, कतऽ जेबै हम? जादे तोरा दिक्कत लागि रहतौ तू चलि जो ओतऽ से नहीं। हमरा हे। किछु नहि दिक्कत लगे, हम नून रोटी खेबै, एते रहबै हम, कतऽ ए, नहि कनि जेबै। कनि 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 अरे हम- पछा तऽ है है कतऽ चलि जेतै रौ? है ई ई ई की जादे बजला? दिक्कत भऽ रहल तऽ कथी करबै? तऽ दिक्कत तू देने छी तखन ओकरा कथी हम दिक्कत छै। एकरा भरि पेट भोजन आँय? भेट गेल, सब कुछ भेट गेल, आब कथी अच्छा चाही? नहि, भोजने टा से भऽ जाइ तऽ छै? आओर कथी आँय? चाही? भोजने टा से होइ छै? तोरा से नहि पुछतौ रे बौआ, बियाह भेलाके बाद माय बाप भने रहै छै लेकिन गार्जियन भऽ जाइ छै घरवाली। ओ पुछबे करतौ, ओकरा उधारि कऽ नहि अनने छी, डोली साजि कऽ अनने छी, बुझली हँ, ना? तऽ अनने छियै ने तऽ कहाँ नीक जकाँ रहै ला तऽ बुझलह? नीक जकाँ नहि रहै छै? आगे पीछे गारि हमरा पढ़ै नहि छौ, करै। गारि पढ़ै छौ, गारि किया झगड़ा करतै? करै छौ। हमेशा माछी के तरह भिन भिनाइत रहे, आगे पीछे करते रहे। माछी जकाँ नहि भिन भिन आइ तऽ हम भिन भिनेबे करबै ने, आइ महकै छियै हम। जेना गोबर करसी नहि महकै तेना महकै छै। जा बियाह को काल छलै त्या सैंट छिटने देख, छलै त्या गमकै ज्यादे छलियै। दिमाग नहीं लगा, ठीक छौ? चुपचाप बहु छा तऽ बहु बन के घर में रह आ ज्यादे दिमाग नहीं लगा। अच्छा ज्यादे दिक्कत भऽ रहल तऽ चलि जो अपन दुनिया देखी गन, हम दुनिया बहुत बड़ा। कतौ नहि जेबै, एतऽ मरि जेबै भलका बोला, कतौ नहि जेबै। खालामे नहि छै बेटी के माय बाप के नैहर से जे एक बेर डोली उठे है ना तऽ सासुर से अर्थी उठे छी। हम एतऽ से कतौ नहि जाय वाली छी, मते रहबै एतऽ। हाँ तऽ ठीक हो रह, चुपचाप खाइ छा पिए छा पड़ल रह। हम कतऽ जाइ छी नहि जाइ छी तो हमर ठिका नहि लेल कऽ। देखै छथिन बाबूजी, हिनका कहै छियै कोनो चीज तऽ कहै छथिन ना कन्या तूहे गलत बोलै छ, हमही गलत बोलै छी। समझैए बुझैए ने कनिया, हम तऽ अपने नहि बुझि पबै छियै जे आखिर की चक्कर चलि रहल छै, की बात छै। आँय, पहिने तऽ एना नहि करै छलै छौड़ा। की जाने गेलियै केकर नजर गुजर लागि गेलै हमरा घर पर, के कऽ धऽ कऽ धऽ देलकै कि एकरे मन बदलि गेलै, पता नहि केकरो रखने है कि की करे है नहि करे। अच्छा तो सुन सुन, हमरा किछु नहि। तो चिन्ता कते टाइम लगा देलकै, एखन तक नहि एलै हन। ओना कऽ कऽ हम सबेरे सकाल बनि ठनि के तैयार रहै छी कि एते सबेरे सकाल मिल के तकर बाद चलि जायब। घरोके लोक सब पीछा करैत रहै कतऽ जाइ है नहि जाइ है, से एखन तक कोनो था पता नहि, पता नहि कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै। केकर एते बेसब्री से इंतजार कर रहल छियै? अरे और केकर इंतजार करबै? आँय, अहीँके नहि इंतजार करै छी? अच्छा, और हमरा जिंदगीमे दोसर छै के अहाँके अलावा? कोन ठिकाना है केकरो और के रखने होय तो? अरे केहन बात कहै छी, अहाँ हमर जिंदगीमे छियै, अहीँ रहबै, दोसर कोइ नहि रहि सकै है। सही में? सही में। एक बात और ख्याल रखू। की? तेसर अयबो नहि करतै एहिठाम, आ तेसर की दोसरो छै सेहो निकलि जेतै, सिर्फ हम और अहाँ। अरे तऽ दुनू गोटा तऽ छेबे छियै ने। अहाँके कोन चीजके कमी करै छी? जे अहाँ कहै छियै, जखनी कहै छियै तखनी 24 घंटामे हाजिर रहै छी। दिन होय राति होय, आंधी आबे तूफान आबे बरसात होय, हमेशा अहाँ तर हाजिर रहै छी। सही बात, ताहि दुआरे ने अहीं खातिर हम अपना घरोवलाके बाहर भगेने रहै छियै। घर अच्छा। पर कहाँ रह दै छै? हमहूँ तऽ अहीं लेल जी रहल छी, मरि रहल छी। सही बात, अहिना दुनू गोटाके प्यार मोहब्बत हमेशा चलैत रहै तऽ बढ़िआँ रहतै की? चलते रहतै। हम लाख छुपाए प्यार मगर, हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। छुप छुप के मिले के मजे कुछ और है, आनंदे कुछ और है ना? अच्छा, अहाँ चाहै छियै कि जे जिंदगी भरि अहिना छुप छुप कऽ एक दूसरे से मिलैत रहे? ई सब नहि चलैवला यऽ, सीधे सीधे मुद्दा पर आउ। की? एगो बात कहू, आब अहाँ अपना घरवाली के कहिया छोड़ै छी? घरवाली के? हाँ, घरवाली के। अरे घरवाली के कथी ला छोड़बे? कोन जरूरी है कोन ओकरा छोड़े के? ओ घरवाली छै तऽ घरमे रहै छै, अहाँ बाहरवाली छै तऽ अहाँ बाहरमे रहै छियै। अरे जे सुख अहाँके दै छी से सुख ओकरा थोड़ी दै छियै। ओ भरि पेट भोजन करै छै, घरमे पड़ल रहै छै, तऽ ओकरा छोड़ैके कोन जरूरी है कन? तऽ अहाँके कहैके मतलब जे ओकर स्थान जे छै से ओ अपना स्थान पर रहतै, हमर जे स्थान छै से हम अपना स्थान पर रहबै। एक बात कान खोलि कऽ अहाँ सुनि लिअ, समझ गेलियै? जे बाहर वाली बनि कऽ हम नहि रहब। अहाँ हमरा की कहने रहियै? जे बहुत जल्दी हम अपना घरवालीके भगा कऽ अहाँके बियाह कऽ कऽ हम अपना घरमे लऽ जेबै। अहाँ खातिर हम अपना घरवलासँ पता यऽ बातचीत बन्द कयने छी, सबकिछु हम बन्द कयने छी, आँय, ताकि हमरा अपना घरवला पर रहैके नहि छै, हमरा अहाँ सङ्गे जियैके छै, मरैके छै, अहाँ सङ्गे सबकिछु करैके छै। लेकिन अहाँ छियै जे आब हमरा पट्टी पढ़ा रहल छियै जे घरवाली घरमे रहतै, अहाँ बाहरवाली छियै तऽ बाहरमे रहू। हमरा अपनो औकात देखा रहल छी? अरे की से बात नहि छै, बात ई छै कि जे इज्जत अहाँके दऽ रहल छी, जे मान सम्मान अहाँके ओकरा थोड़ी दऽ रहल छियै। कोन इज्जत? केहन इज्जत? कोन केहन इज्जत के अहाँ बात कर रहल छी? गाछी वृक्षीमे हमरासँ अहाँ मिलै छी, हाथा खातामे हमरासँ प्यार करै छी, इहे हमर इज्जत भेलै? इहे हमर ठिकाना छै? अरे तऽ और हम की कऽ सकै छी? हम शादीशुदा छी, हमरा पास पत्नी छै, कुछ दिन के बाद धिया पुता होतै तऽ की हम अहाँ से बियाह कऽ के घरमे रह जाउ? वाह वाह, बहुत नीक, बहुत नीक। जब अगर अहाँके एते बात पता रहै जे हमरा घरमे बीवी छै, हम शादीशुदा इंसान छै, तऽ किया ककरो जिंदगीसँ खेलै छियै? आँय, अहाँके नहि प्यार करबाके चाही? जेहन भी अहाँके नसीबमे यऽ घरवाली, ओकरेसँ सबुर करैके चाही, संतोष करैके चाही, लेकिन ना, बाहर ऐश करे ला निकल जाइ छी एकदम से जे 12 गो छौरी मौगी सब मिलबे, 12 रंग के स्वाद पेबे, आ जब खेलल भऽ जाइए तब घर वाली भऽ जाइए। अरे प्यार मोहब्बत तऽ केकरो से भऽ जाइ छै, ताहिके मतलब ई नहि कि ओकरा लोक शादिये बियाह कऽ के लऽ के चलि किया जाइ भऽ है। जेतै? आँय? किया भऽ जेतै आइ प्यार राधो मोहब्बत? कृष्ण से प्यार केने छलै हाँ। तऽ जरूरी नहि छै कि राधा से बियाह भेलै कृष्ण के, ओकरा बियाह रुक्मिणी से भेलै, लेकिन राधा से प्यार अखनो तक है कि नहि? अच्छा। पूजल जाइ है राधे कृष्ण के ने, हाँ, तऽ हाँ। जरूरी नहि छै कि प्यार के एकरे एकेटा से हम होइ छै। राधा नहि छियै, है ना? हम कलयुग के नारी छियै, और हम अहाँ से प्यार केलहुँ हन तऽ हम अहाँके घरमे जाकऽ बैठब तऽ बैठब, अगर अहाँ जा, नहि जा। मानलियै तऽ हम जाइ छी अहाँके घर पर जाकऽ हो हल्ला करब। जा, ई कोन बात बजै छियै? सही बात अहाँ छै। बता भेल कि पगला हम गेलियै? बता नहि भेलियै, पगला नहि गेलियै, पागल तऽ अहाँ भऽ गेलियै जे हमरा जिस्म के साथ खेल रहल छी, हमरा जिंदगी के साथ खेल रहल छी। अगर ई कहानी काल्हि के दिन हमरा घरवाला के पता चलतै, हमर घरवाला कखनो एक्सेप्ट करतै, हमरा रखतै, तकर बाद हम कतऽ क्या ना कहै छी जे बात है राज ओकरा राजे रहै दियौ, ओकरा अच्छा। घर तक गांव समाज के लोग तक नहीं जाय दियौ, नहीं तऽ गांव समाज के लोग सब सुनते तऽ की कहते? दूसरा तऽ हमरो बदनाम करते, अहूँ के बदनाम करत। हम ओ नहि जानै छियै, हम प्यार अगर अहाँ संग केलहुँ हन, अहाँ हमरा साथे वादा केने छियै, वादा के निभाबऽ पड़त अरे अहाँके। वादा लोक ओनाहिते करै छै एकर प्यार में। अच्छा। कसम खाइ छै, झूठा वादा झूठा कसम खाइ छै। ताहिके मतलब की देखियौ, अहूँके इच्छा छलै, हमरो इच्छा छलै, दुनू आदमी के इच्छा छलै, तें दुआरे प्यार मोहब्बत केलियै, मिललियै जुलियै, कोनो जोर जबरदस्ती तऽ ककरो साथे नहि केलियै। अहें सन सन सोच रखे छै ने लड़का सब, ताहि दुआरे हजारो लड़की रोड पर कानैत रहै छै ने, जबकि उएह लड़की के जरूरत पड़ै छै तऽ डिबिया लऽ कऽ तकने फिरै छै, आ जब ओकरा साथे मन भरि जाइ छै तऽ रोड पर छोड़ि दै छै ओकरा। ताहि दुआरे ने तोर अहें सन सन लड़का के लेल आइ कानून खुगले हन जे 10 साल के जेल होइ छै। सोचि लियौ अहाँ, अगर हमरा साथे नहि बियाह केलियै, अपना घरवाली के नहि निकाललियै घरसँ, तऽ हो हल्ला तऽ घर पर करबे करब, साथमे केसो कऽ देब। है तऽ जाउ, हम डरे वाला नहि छियै। अच्छा। जे अहाँके करे के से कऽ लिअ। जब अहाँ औरत छी, अहाँके इज्जत के परवाह नहि, तऽ हम तऽ लड़का छी, हमरा कोन टेंशन है? अच्छा, परवाह हाँ? दुनू के होइ छै। अहाँ अगर गाँव में चलबै तऽ अहाँके लोक नहि दूसत, अहूँके लोक दूसत, ताकि दुनिया के लोक जाने ना जे बहु रहते हुए छोरा मनसा केहन केहन अरे काज तऽ करै हम छै की से। जान गेलै कि अहाँ एते अपन तिरिया चरित्र देखा देबै? तिरिया चरित्र आँय? अहाँके कथी बुझाइया? यौ प्यार केनाइ आसान बात छै? प्यार आँय? केनाइ कोनो छोरी आसान। मौगी खेलौना छै जे खेल लेलियै मन भरि गेल छोड़ि देलियै तोड़ि देलियै? आँय, प्यार के जूती नहीं समझल करियो औरत के, जब वह जूती अगर सर पर पड़ जाए छै ने तऽ पूरा इज्जत के धजिया उड़ा दै हाँ छै। तऽ ठीक है, जाओ जे आ, करे देखा के से देब करू। अहाँके, हाँ, देखा हाँ देब। जाओ ना, देखा देबै। अरे तोरी के ई प्यार तऽ हमरा भारी पड़ि गेल। हम सोचली कि घरमे हमर बहू होइए है, ताबे दोसरके साइड से रखै छी, साला ओ तऽ हमरा माथा पर चढ़ि गेल। कोनो ने कोनो एकरा उपाय हमरा करे पड़तै, कोनो ने कोनो उपाय करे पड़तै। बाप रे बाप, घरमे जाउ तऽ घरसँ परेशान भऽ जाउ। ए कनिया, कने किया छ? की भेल? हमरा की हेतै काका, किया नहि कानबै? आँय? किया नहि कानबै? अरे की भेला? घरमे किछु भेला? हा आँय? घरमे की हेतै? घरमे तऽ आइ तक हमरा कुछो नहि भेलै, लेकिन बाहर बहुत कुछ भऽ गेलै। बहुत किछु भऽ गेल? हिनकर बेटा हमरासँ प्रेम करै छलनि। हँ? हे हे हे, की बजै छ तो? है है नहि करथिन जे आँय? कहै छनि से चुपचाप सुनथिन। नहि नहि, हम हम टोकि सही बात बजै हे, छियनि। आँय? हम टोकि देलियै तऽ एकर मतलब कि हमरे गरामे जे छै से फसरी लटका दऽ? आँय? फसरी हम किया लटकेबनि? जे सच्चाई छै से कहै छनि। नहि हिनकरा विश्वास हेतनि तऽ अपना बेटासँ जाकऽ पुछथिन गऽ, है ना? हे, एकटा बात कह, हमरा बेटाके बहु नहि है, तोरासँ चिक्कन कनिया कऽ देने छियै। हाँ, हैं? हाँ। खूब नीक जकाँ दुनू प्राणी रहै छै, आ से तोरासँ प्रेम करऽ हिनकारा लगतह? पुतहु सन सन ने एहि दुनियामे बहुते के बहु चिक्कन छै। अपन बहु नहि कहै छै खट्टा, अनकर बहु मिठाइ। अनकर बहु सड़लो रहै छै ने तऽ छौड़ा मर्दाबाके नीके लगै छै। अपन बहु केतनो सुन्दर रहै छै ने तऽ किछु दिन रहलाके बाद छुछुन्दरे भऽ जाइ छै। आओर ई चीज सच्चाइ छै जे हिनकर बेटा हमरासँ प्यार करै छलनि, आ प्यार केलाके बाद आ आइ हमरा यूज केला भऽ गेलै हन। तऽ आब हुनकर बेटा जे अथी बदलै छनि तऽ हम एना थोड़ी छोड़ि देबनि? आँय, इएह कहथिन जे ठीक काम केलकनि हिनकर बेटा? जब घरमे बहु छेबे करे, सब चीज छेबे करे, तऽ की जरूरी छै पराया औरतके तरफ देखैके? की जरूरी छै पराया औरतके देखऽ जिस्म से कनिया। खेलैके? देखऽ हे, आँय? ई सब मजाक जे छै ने, हाँ, हम किया मजाक करबै? मजाक नहि ननदोसि करब। छथिन कि बहिनो छथिन हमर जे हम मजाक करबै? आँय, गाँवके ससुर छथिन तऽ ससुरे नहि भेलखिन। हम हिनकर शपथ खा कऽ कहै छियनि काका, ई बात सच्चाइ कहै छियनि, सही छनि जे हिनकर बेटा हमरासँ प्रेम करै छलनि। जहाँ तक शादी बियाहके बात चलै नहि छलनि जे हम अपना बहूके भगा कऽ हम अहाँके घरमे राखब, हम ई करब ओ करब, सब चीज करब अहाँके, आ तब आइ हमरा साथे खेलल भऽ गेलै तऽ आइ हमरा अथी नहि जेना दूधमे सँ मक्खीके निकालि कऽ फेक दै छै तेना अपना जिन्दगीसँ निकालि कऽ हमरा फेक देलक हन। इहे कहथिन जे हिनकरे बेटीके साथे अगर हमरे भाय बाप की कोइ रहितै रहए, अगर ई काण्ड करितै तऽ हिनकरा दिल पर की बीततनि रहए? आँय, ई सोचि कऽ देखथिन, बूढ़ बुजुर्ग छथिन। देख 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 आँय? कनिया, हाँ, तू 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 ई बात ठीके कहै छह। हाँ हम ठीके कहै छी, हम झूठ किया कहबै आँय? यानी हम- हिनकरा बेटा के खातिर हम अपना घर वाला के आइ 2 साल से हम गाँव नहीं टपऽ दै छियै। कहलहुँ नहि हमरा बोखार लागल यऽ, ई होइए उ होइए, हरदम हम अपना घर वाला से काँय खट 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 कऽ के रखै छी। कि आब समझमे आबै छै जे अपन पति केहनो खरापो रहै छै ने तऽ पति पतिए होइ छै ने। दोसर चौरा मुनसा के निकालके लेल झाँसा दै छै, के निकालके लेल प्रलोभन दै छै, लेकिन जिन्दगीसँ जब खेलल भऽ जाइ छै ने तऽ ओ खेलौना समझिकऽ तोड़ि दै छै, फेक दै छै। एह कनिया, मानि कऽ चलऽ जे ओतऽ छौड़ा छै आँय, लेकिन तोँ तऽ महिला छलह, औरत छलह आँय, तोँ अपन घरवलाके छोड़ि कऽ आ केना हमरा बेटा सङ्गे फँसि गेलहक, केना फँसि गेलहक? कहीं ना कहीं जिंदगी में हर औरत के ना घर से किछु ने किछु शिकायत रहै छै, तकर बादे ओ बाहर सुख खोजै छै कि जे ताकि हम बाहर मर्द सब मिलबै तऽ हमरा ई नहि चीजके कमीके पूरा करतै। ताहि दुआरे औरत कदम उठा लै छै, है ने? आ जब कदम उठा लै छै तऽ ओहिके बाद मर्दावा लोभ दऽ कऽ ओकरा अथी कऽ कऽ बहला फुसला कऽ ओकर जिंदगी खराब कऽ दै छै। आ जब ओकर जिंदगी खराब कयल भऽ जाइ छै सुन। तब ओकरा माय बाप सूझऽ लागै छै, बहु सूझऽ लागै छै, बेटा बेटी सूझऽ लागै छै। आँय जखन तू बुझै छलहक जे हमर बेटा बियाहल छै, ओकरा बियाह कऽ देने छै, तोरासँ चिकन बहु छै, तऽ तोरो ई ने हमरा सोचऽके नहि चाही। समझैथिन। आँय, तोरो ने सोचऽके हमरा तऽ चाही। सोचैके चाही। तऽ ठीक छै, हम गलती केलियै तऽ हिनकर बेटा कोन नीक केलकै? आज हिनकारा बहु बेटी के संगे अगर हमर सिया चाहे हमर भाई तऽ चाहे तों हमर की बेटा चाहै करतै छह? की रहै, चाहै छह? आँय, तऽ हिनका नीक लगतनि नहि, रहै? की चाहै नीक छह? लगतनि रहै? की चाहै छह जे की तोरा चाहै छह? तोरा बियाह कऽ के ओहि घरमे लऽ आबऽ? बियाह कऽ कऽ काका एक चीज और हम समझा दै छियनि, हिनकर समझ से बाहर छनि ई चीज, है ना? आइ काल्हि ई प्यार मोहब्बत के झांसा दऽ कऽ छौड़ा मुसा छौरी मौगी के घर उजाड़ि रहल छै। आ छौरी मौगी तऽ बेवकूफ हेबे करै छै जे लोभ में फँसि कऽ अपन दुनिया उजाड़ि लै छै, आ तकर बाद रोबै के अलावा ओकरा जिंदगी में किछु नहि मिलै छै। लेकिन अगर छौरी मौगी जाहि दिन अपने आप पर उतरि जाइ छै तऽ छौड़ो के जिंदगी के तबाह कऽ दै छै, ओकरा पूरा देखऽ कनिया, खानदान के तबाह कऽ दै ताली छै, से एक चीज हाथ याद से नहि हँ। बजै छै, दुनू हाथ से हँ, बजै तऽ छै। दुनू हाथ से बजलै ने। हमर बात सुन, हँ? देखऽ आब जे किछु बेसी बातके बढ़ेबह तऽ बदनामी तोरो हेतह आ हमरो हेतह। एहिसँ चिक्कन छह जे समाजोमे जे ई बात जेतै तऽ दोख तोरे देतह, हमरा बेटाके नहि देतै दोख। अच्छा, बुझलह? नहि नहि, हम एकटा बात कहै छियह, हँ, एहि बातके अपना आप तक राखऽ, बुझक जे कोइ नहि बुझने छै, हम बुझै छियै, तू बुझै छह हमर बेटा। हम अपना बौआसँ बात ओ करै तऽ छियै हँ, आ ओ तू तऽ शान्त समये रह। बतेतनि, ओ समये बतेतै जे हम अपने आपके शान्त करैके हेतै तऽ शान्तो कऽ लेबै, आ नहि आगाँ बढ़ैके हेतै तऽ आगो बढ़बै, है ने? किएकि जब तक मर्दावा सबके सबक नहि मिलतै तऽ एक के देखनी दोसर सुधरि नहि सकै छै। फेर बुझतै केना जे औरत पैरके जूती छियै? उहे पैरके जूती जब तक सर पर के पहुँचेबै नहि तब तक छोड़बै नहि, है ना? तखन जे मन छौ से जा कर, जा जे मन छौ से कर। हिनकर आँय? चपरासल बोली रहै छनि, चपरासल अरे बोली। हम तोरा आँय? समझाबै छियह, समझाबै छी। अब एहि हमरा बात के समझाबै से जते नीक अथी बेटा करबह के ना, समझैथिन हाँ, आँय? तऽ ओहो घर वाला हाथ से निकलि जेतह, ए, बुझलह हमरा ना? निकलि जेतै, हमरा हिनकरो घर के पुतोहु के ख्वाब नहि नहि रहऽ देखह, देबै। हिनकरो हमरा घरमे घर के चैन से ख्वाब जियऽ नहि देबै। देखह। जो कहि देलियनि, दुनू बाप बेटा के भीतर घुसा देबै, भीतर घुसा। भीतर घुसा। ला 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 ला। कहाँ गेलो ये? यौ कहाँ गेली? की बात? कहली खाना लाओ ना, भूख लागल है। खाना? हाँ। आ हम दिए निकाल, कहाँ हमरा हाथ से खेबै? जा, केहन बात करै छी अहाँ? अरे अहाँ हाथ से नहीं खेबै तऽ केकरा हाथ से खेबै? आँय? गई माय गे माय, किन्नी में सूरज उगले से हमरा हाथ से खैथिन खाना? आ अत दिन से कहै छली यौ कहाँ गेलियै यौ, खाना खा लिअ ना, तऽ अपने हाथ में निकाल के खेबो, तोरा हाथ से नहीं खेबो। आइ बड़ा प्यार जतबै छी, की बात छै? सुनू ना, हाँ। एते दिन हमर तबियत ठीक नहि छलै, मन हमर ठीक नहि छलै, ओ, ताहि दुआरे एते दिन उल्टा सीधा बात कहै छलै। लेकिन आब अहाँके हम कुछो नहि कहब, जैसे अहाँके दिल पर चोट लागे, ठेस पहुँचाए, कहियो नहि आब एहन बात कहब। हमरा तऽ बुझाइए कि कोइ मठ मंदिर गेल होतै, कतौ से जंतर उंतर लेके आयल होतै, आइ माथा एकदम से शांत भऽ गेलै ने। आब जे कि कोनो समझियौ अहाँ। दोसरे बात छै यौ? एहन कोनो बात नहि छै, बस कहीं देर के लिए बुझियौ कि हमर दिमाग घसकि गेल रहै, तेँ तऽ उल्टा सीधा बात अहाँके कहै छलहुँ, उल्टा सीधा बात अहाँ साथे करै छलहुँ। आब जे भेलै से भेलै, बातके खतम करू, लाउ खाना निकालू आ दुनू प्राणी संगे बैठ के खायब। सच में? सच में। सच में अहाँ पहिले लेखा हो गेलियै? हाँ, आब हमरा पता चलि गेलै कि जे भी होइ छै पत्नी के दर्जा कोई दोसर औरत नहि कऽ सकी है। चलू देरे सही, मगर अहाँके समझते आयल कि बीबी की चीज है? आँय? किया नहि, झाड़ू जखन लगतै तखन अकल तऽ खुलबे करतै ना। कथी? अकल खुलबे करतै ना। कथी कहै छथिन बाबूजी? रे, कनिकबो लाज शरम नहि होइ छौ तोरा? है, मरि ने जो एहि जिंदगी से। आब लाज के कोन बात आँय? है कर? आँय? आब अपना पत्नी के पहिले देखे नहि चाहै छलै, आब देखे लगलै तऽ देखियौ, आब बुढ़वा के तकलीफ होय बाबूजी लगलै। हाँ हिनका कैसे कुछ नहीं कहथिन। ऐसे हिनकर बेटा 6 महीना के बाद हिनकर माथा स्थिर भेलै। आइ जाके हमरा कहै- अस्थिर केना नहि हेतै कनिया? राज की छै से तो नहि ने बुझलहक हैं? राज जखन कहबह ने तऽ प्यार के तरसँ धरती घसकि जेतह हैं? ऐसन की बात कह देलकै हमर घरला से हमरा राज नहीं पता छै की बात अरे छै ओ तऽ बाबूजी? बुझक तोहर जिंदगी बचि गेलह, बुझला ना? किछु हो ना ने गेलै। अरे ठोकर उकर ना लागै छलै, कोनो चीज ना ने भेलै, कथी भेलिया? अरे बाबू कुछो से कुछो बाजे, एकरा बात में केला रहै छी? अच्छा बाबू बजै छै गलत, बुझलिही ना? कथी- बाबू गलत बजै छै। कथी तू कहै चाहै छ? बात की छलै से बुझलह? कथी छलै है? अरे ई जे छै ओ गाम के नहि छ रमेशवा, नहि छै रमेशवा? हाँ। तकर कनिया के संगे फसल छल, बुझला? कहि माँ ये माँ आइयो अहाँ केहन छी या? हम तऽ अहाँके देवता समझै छली कि हमर पति परमेश्वर हमरा लिए एते हमरा 6 महीना दुख देलक, तैयो हम अहाँके किछो नहि कहली, मगर अहाँ यहाँ चलिए जे दोसर मगु छौड़ी के फिरा के अहाँ। हम तऽ कहै छली हमर पति परमेश्वर छै, हमर पति देव जी जे कहै छै ओ ठीके छै। अरे मगर बुढ़वा- हम नहि सोचै छली जे कभी जाके अहाँ एते गिर जेबै कि एगो पत्नी के रहते अहाँ दोसर छौड़ी मगु से जाके दिल लगा लेबै। अरे बुढ़वा झूठ बजै है, कुछो से कुछो हाँ, बजै है। हम ई सठिया झूठ बजै छी। झूठ न बजै, हम झूठ तू बजै चाहै छी। छ कि पति पत्नी में दुनू में झगड़ा भऽ जाय, लड़ाई अच्छा भऽ जाय। अरे बौआ, अते दिन तोरा ई कनिया तीत लगै छलौ, एक रत्ती टोकि दै छलौ तऽ 1 लाख बात कहै छलियै, आइ तोहर अचानक मूड चेंज तऽ भऽ की गेलौ। तोरा मन में की लागे कि दिन दिन रात दुनू गोटा लड़ाइए झगड़ा करते रहिए? अच्छा। अपना पत्नी से प्रेम नहीं करिए, प्यार मोहब्बत नहीं करिए? ई प्रेम 6 महीना तक कतऽ छलौ ई प्रेम? कतऽ छै? हैं? रे ई जे हमरा डाँटि कऽ तू चाहै छै जे हम बुढ़वा के मुंह बंद देखा कऽ झूठ दियै। फूस हमरा कनिया के नहीं कह। झूठ सुन, फूस। एकरा बात में बाबूजी नहीं रह आब। देथिन, एकरा जेकरा जे रहै के मन है तकरा जे ए, रहतै। कनिया। हम जत्ता के छियै ओत्ता चलि जेबै, हम तोरा पर नहि रहबौ, जा। बजर खसा जे तू देबौ। बता भऽ गेली, पगला गेलही? बता भऽ गेलियै। हमर बात सुन ना, हम केना बुझलियै? आइ हम जे छै से चलल जाइ छलहुँ हँ। हाँ। हँ, आइ जकरा संगे प्रेम करै छै ना, हँ, ओ रास्तामे भेटल, 1 लाख बेज्जत केलक, बुझलह? आ धमकी देलक हमरा कि जँ ओहि घरमे हमरा, आ सेहो बियाहल छै, आँय, ओहि घरमे हमरा बियाह कऽ कऽ तोहर बेटा नहि लऽ गेलह। अरे एकरा बात में अहाँ नहीं जाओ, बुढ़वा कुछो से कुछो आँय, बजे है। बुढ़वा किछु बजै छै? सबरा बुढ़वा बुढ़वा बजै छै। फेर देखा। बुढ़वा बजै छै, बुढ़वा बजै आइया छै। अहाँ के बाबू जलम देलक, पढ़ेलक लिखलक खैलक, आज जाके शादी बियाह केलक, के के दिन अहाँ के निवासा केलक। बाबूजी झूठ बोले छै? अरे- हम झूठ बोले छै? बाबूजी झूठ बोले छै, अहाँ सच बोले तू छियै? देखली अपना आँख से? हम तऽ अपना आँख से देखली। बजा के आनि दियौ, बजा के आनि दियौ। आनियौ केकरा ओहि बजा मौगी के के। केकरा बजा के अनबह? ओहि मौगी के बजा ओ के मौगी आनियौ। झूठ फूस के हमरा पर जाल अच्छा। लगावे, फंसावे चाहे छै, केनाहितो एकरा से बियाह कऽ लू। बियाह अपन से के भगा देने दिल्ली पंजाब हैं, मर्दबा खटे कारखाना, मौगी गांव में खोजने घरे ठिकाना, ओ हमरा जान रे बुझ के बौआ। फंसावे ला चाहैए। बिना गुड़ के जे छै ने चुट्टी नहि लगै छै, चीनी जतऽ रहै छै ततै चुट्टी लगै छै, बुझली ना? रे लाज नहि भेलौ रे? एकरासँ सुनर मौगी छै। बाबू झूठ बात कहै या मौगी उल्टा सीधा बात कहै। ओ मौगी हमरा कते दिन से पीछा करै छलै, कहै छलै हमरा से प्यार करै, लेकिन हम नहीं चाहलियै ने, ताहि दुआरे फंसबे के फिरकार में लागल है। अच्छा। हाँ, मौगी फंसबे के फिरकार में लागल है। मौगी एकरा पीछा पीछे घुमै छलै, ई एकरा पीछा पीछा नहि घुमै छलै। एक दिन के 6 महीना से खाना खर्ची जे घर में अहाँ बंद कयने छियै, सोचै छियै कि मौगी कथी खाए नहि खाए। भरि तऽ हमर भाय बाप जे हमरा मोटे के मोटो सब कुछ पहुँचाबैया दैया तब ने हम खाइ छियै रहै छी। दोसर मौगी जे रहितै घर में से 5 मिनट में तोरे भागि गेल रहिती के आय। एते दू काटि कऽ हम माथा पर रहै छी आ तू बाजार खसुआ कमाइ छै तऽ छौरी मौगी में लुटबै छै, छौरी मौगी के दै छी। अरे ओ बड़ सुंदर है, हम नहि देखने छियै ओकरा से आय। ओकरा तऽ बेटवा अरे दहै के जे भेलै बेटी हमरा जे नजर में आ जेतै तऽ ओकरा हम खच्चार के अचार भरि दे। कथी बुझै छै ओ? कनिया कथी जेल बुझै भेजऽ छै? के धमकी देलकै ये कि हमरा तऽ तू हमरा मानि बियाह- गेल हँ? आँय? तू मानि गेल हँ? केना नहि मानबै आँय? रौ, केना नहि मानबै? तू हमर आँय? गार्जियन तू छह, ओकर ओकर बेटा- जिंदगी बर्बाद केलही। तू देखे गेला ओकर आँय? जिंदगी बर्बाद केलियै? ओ झूठ बजै छै। झूठ नहि बजै तऽ की? झूठ सारा साल बजै झूठ छै। बजै। ओहिना बाजि देतै कोनो? आँय? बाबूजी तऽ जखन चुप ऐ, रहथिन। हमरा हिनका कहै छै चुप रहथिन, ओकरा आबे देथिन ओतै नहि घर में रहेला। झुट्टा में हाथ लगबै सीधे झुट्टे के फेंक दे। कथी ओकरा बाप के घर है आ बियाह कऽ के आयल है? कनिया मामला बड आगू बढ़ि गेल छै। आबे ने बुझल तऽ ना? आगू बढ़ि गेल है। आँय? आ एकरा तऽ हम जे करबै से करबे करबै। ओहि ने चिरक दे होइत हमरा बाप माय से बियाह कऽ ले रे बजा खसवा कर फुट्टा नहि तन आँय? रे कुछो से कुछो तू दुनू बुझा सठिया गेल हन, पगला गेल हन, हँ, बुझली? सठिया गेलियै ने सच। आइ आइ भंडा फोड़ भऽ गेलो तऽ हम दुनू आदमी सठिया सही बात, सठिया गेल हन। आँय? हेलो, हमरा सठिया खाना गेलियै। में भूख लागल, हम जाइ छी खाना। नहीं, भूख खाना लागल बनल। छै जो ने खाना कनि नहीं ओहि बनल। मौगी के देतो नहीं बना बनल के खाइ खाना। ला। कथी ला घर में जे मौगी छड़ के कमा के जे दै छै 6 महीना से गुदिया तहि लगा के तकरा तऽ जो उ तऽ बना के खेला, ओकरा तऽ रहिए, हमरा तऽ नहीं कुछ लेलिया आय सब दिन एकर पक्ष लेलिए हम, एकर पक्ष लेलिए। आय बाबू तू बात समझे के कोशिश कर, एहन कोनो बात नहीं छे, तोरा उल्टा सीधा बात पढ़ा देलका, तू घर में आके तू आर अथी करी छह हैं? नहीं छै। आँय आब हमर सिया निकालि देलकै तऽ हम अब एकरा लग रहबै। जे मन में आबे से तू सब बजत रहे, कुछो से कथी कुछ। कथी जे बजै छै से? आँय आब हमर सिया भगा देलकै हमरा घरसँ, हम आब तोरा घरमे रहबो। एना केना तू घर में रहबी? हैं एना केना जहिया जे रहबी? दोसरा मर्दावा के पीछे पीछे घुमली अच्छा। तहिया नहीं समझली कि हमर सिया रखत कि भगा देत। आइ त 6 महीना से हमरा खाना खर्ची बंद कैले, त हम का कोनो छोरा मर्दा के पीछे जा छियै? किया जो कोनो छोरा मर्दा के चूल्ही में नहीं जड़ देबे, बजर नहीं खसा सुन, देबे? एगो बात हमरा सिया नहीं जे दोसरा के साथ सुन ना, जाए। तोरा हाँ? सिया छौ तऽ तू सिया वाली छी, हमरा सिया रहे, हमर सिया अपन पसंद नहीं रहे, तोहर सिया हमरा पसंद पड़लो तऽ तोहर सिया हमरा कहने रहो है ना जे हम अपना मौगी के भगा के हम तोरा रखबो घर में। यार लेकिन झूठ एते ने बाज, दिन हम बर्दाश्त झूठ ने करियो। बाज, उल्टा सीधा बात ने बाज हमरा घर में आबि कऽ। हम झूठ बाजै छियौ? हम झूठ बाजै छियौ तऽ चल डॉक्टर से, अखन तू मेडिकल जांच करा, तोहर वाला बच्चा अगर हमरा पेट में नहीं हेतौ तऽ फेर तू जे कहबी से, जे कहबी से। मोर की बोला नहीं तो कथी कहै छौ रे बजर खसवा? एकरे से तू प्यार कैली? कगो छोरा मर्दावा रखने होते, कगो मनसा संगे रहैत होते, केकर वाला बच्चा है नहीं है, आ ला के चानी पर खा। अरे जान बुझ के बड़ नीक रही तें दुआरे सिया बाहर मुंह मारने फिरै छौ। आ खबरदार जे अगर हमरा बारे में उल्टा पुल्टा कहली तऽ समझ गेली? देख, हमरा हंसत खेलत जिंदगी में तू आगे नहीं लगा। अच्छा। तू जता से लता चल जा, झूठ फूस के तू ड्रामा नौटंकी नहीं करती, बुझली? तू बड़ा जो बुझै छी कथी तू ई कथी भला हमरा बुरा बुझै होते छी? लोग कनी मनी गलती हाँ, ऊंच नीच भ जाइ छै, तै के मतलब ई नहीं कि लोग के गलती घर करे उजाड़े से के पहिले कोशिश सौ बार करी। सोचे के चाही। आइ हमर जिंदगी खराब भ गेलै, तोहर वाला बच्चा हमरा पेट में छै, आइ हमरा से हमर सास ससुर सब हमरा घर से भगा देलकै, हम कतऽ जेबै? हमरा एतऽ लता रहबै। फेर फेर देखी, फेर देखी। देख देख देख, आब ला केना आब लेबै? अलगे तमाशा भऽ गेला। अलगे हमरा पहिने धमकी देने छलैया, हम जे एकरा तमसेलियै ते हमरा धमकी देलक कि हम तऽ तोरे घर में जाकऽ रहबा, तोरे घर ओहि घर में रहतै। हाँ। अब छोटा में हाथ लगाबे, बाहर निकाल के फेंकबै, कथी बुझले? ये तू कथी बुझले से, हैं? कन्या। क्या धोची? ये कन्या। क्या धोची? केना निकल जेतै बाबूजी के रहै त छोटा घीच के में हाथ बाहर लगा के निकाल। निकालबै। बाहर निकाल। निकालता बाहर, कथी बुझली? कतौ के बौआ खबा कतै हमरा घर में अथी है ना, अनाथ तू कथी आश्रम, बुझलही? हाँ? अनाथ तू कथी आश्रम बुझलही? हाँ? हमरा जखन ई स्थिति कऽ देलको तोहर से, अरे हमर सही जिंदगी बात खराब कहै कऽ हो तोरा, देलको। सही बात कहै। सही बात हैं? सही बात, जहर खा के मर जेबो तोरा दुआर पर आ सबके सबके फंसा देबो। तोरा कथी गए। लगै छौ? ए ए जिंदगी ए झंड तऽ कर तू देबो। मुँह मारला ह तखन ने गेला। रे बाबा पर। ए तू मुँह तोहर ए केने मरलको? ए, हाँ, हमरा देखियौ। ससुर के हाथ में कपार फाड़ फाड़ि देबो, फाड़। तोरा कथी बुझै छी रे? बहरवैया छड़ी में कथी खेलौना बुझ लेलियन? घर में घुस के तीनू के भक मच्छर छोड़ा देबो से कहि देलियौ। रे मर्दबा भक मच्छर छोड़ा जे भी देबो। तो करै छै।